नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृंद, आइ एकटा अलग विषय लऽ कऽ आयल छी। अलग विषयके अर्थ भेल प्रतिनिधि सभाक निर्वाचन सम्पन्न भऽ गेल अछि, लेकिन ई सम्पन्न संग किछु बात सबके चर्चा छोड़ि देलक अछि। किछु बात मने स्थानीय तहके चुनाव। जनकपुर धाममे तऽ स्थानीय तहके चुनाव जोर पकड़ने अछि। के सब मेयरमे चुनाव लड़ता, के सब उप मेयरमे चुनाव लड़ता, एहि बातके लऽ कऽ चौक चौराहा पर, चाह दोकान पर वा घर घरमे चर्चा शुरू भऽ गेल अछि। तऽ कही जे के सब एहन छथि, खास कऽ राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीक धनुषाके 3टा क्षेत्रमे जीतलाके बाद ओ पार्टीसँ जनकपुरक मेयरके उम्मीदवार के हेता, ताहि बातके सबसँ बेसी जोर अछि। आ जब बात कयल जाय तऽ राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी दिससँ जितेंद्र महासेठ आ अम्बू प्रसाद साहक नाम प्रमुख रूपसँ आगाँ आयल अछि। अम्बू प्रसाद साह जनकपुर धामक विभिन्न टोल चौकमे भेट घाट आ जनसम्पर्क अभियान सेहो शुरू कऽ देने छथि। ओना थोड़ बहुत जितेंद्र महासेठ जीके सेहो जनसम्पर्क अभियानक फोटो सब, वीडियो सब सामाजिक सञ्जालमे आयल अछि। तऽ दुनू गोटेके कहि सकै छी दुनूमे सँ के उम्मीदवार हेता, एहि बातके लऽ कऽ चर्चा सेहो शुरू भऽ रहल अछि। रस राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीक जनकपुर धाममे संगठन कमजोर रहल अवस्थामे अम्बू एकरा शून्यसँ ठाढ़ केलनि अछि, तऽ स्वाभाविक छै हुनकर बेसी एहि अवसरके लेल, जगहके लेल स्थान भेटैत अछि। ओना जितेंद्र महासेठ जखन राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीमे प्रवेश केलनि तऽ ओहो धमाकाके साथ जाहि रूपसँ मनीष झाके चुनाव जिताबऽमे हुनकर भूमिका रहलनि से ओ ककरोसँ नुकायल नहि अछि। तेँ मेयरमे दुनूमे सँ के चुनाव लड़ता ताहि बातके सेहो अटकल अइ। आ किछु गोटे जानकार सब कहै छथि जे एक गोटेके प्रदेश सभामे, दोसरके मेयरके लेल टिकट देल जा सकैत अछि। नेपाली कांग्रेस दिससँ यदि बात कयल जाय तऽ सेहो बहुत छै, चूँकि एहिठाम दोसर नम्बर सीट वा ई कही मनीष झाके बाद दोसर नम्बर पर विमलेन्द्र निधि रहैत नेपाली कांग्रेस छल, किया नहि ओकर सेहो चर्चा करी के सब भऽ सकै छथि। तऽ मनोज कुमार चौधरी जीके सेहो नाम आबि रहल अछि। तहिना जिला उपाध्यक्ष गणेश झा, राम प्रसाद पजियार, राकेश विक्रम आ लगायतके व्यक्ति सबके सेहो नाम आबि रहल अछि। हुनका सबमे सँ के आगाँ एतऽ से एखन तऽ नहि कहल जा सकैत अछि। ओना ओसब जनसम्पर्क अभियान औपचारिक रूपसँ शुरू नहि केलथि अछि, लेकिन टोल टोलमे ओहो सब अपना अपना स्तरसँ जा रहल छथि। नेकपा एमाले दिससँ शिवशंकर शाह हीरा जीके नाम अछि, जानकी राम शाह जीके नाम अछि। तऽ ई दुनू गोटेके प्रमुख रूपसँ नाम आबि रहल अछि। अब गत स्थानीय तहक निर्वाचनमे एमाले दिससँ उम्मीदवार रहल हीरा दोसर स्थानमे रहल रहथि। एहि आधार पर हुनकर लोकप्रियता एखनो कायमे अछि। एहि बेर ओ उम्मीदवार हेता से मजबूत दावेदारी देखल जा रहल अछि। जनता समाजवादी पार्टीसँ बहुत गोटे के नाम चर्चामे नहि अछि, कारण एहि बेर ओहि पार्टीके दिससँ 500 मत मात्र आयल छल पूरा प्रदेश भरिमे। आ प्रदेशके कहै छी संसदीय क्षेत्रमे, धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 मे। ताहि दुआरे हुनकर अवस्था भले ही कमजोर हुए, लेकिन चर्चामे पूर्व मेयर लाल किशोर शाह एकदम सक्रिय छथि। हुनकर सेहो जनसम्पर्क अभियान चलि रहल अछि। आ विशेष परिस्थिति वा ई कही कोनो प्रकारसँ तेहन परिवर्तन नहि भेल तऽ ओ प्रमुख दावेदार भऽ सकैत छथि। वर्तमान मेयर मनोज शाह प्रति जनस्तरमे असन्तुष्टि बढ़लाक बाद हुनकर जनसम्पर्क तीव्र भेल अछि। ओना उमेरक हिसाबसँ 6 दशक वा ई कही 65 वर्षसँ बेसी उमेर भऽ गेलाक कारण युवा नेतृत्व के मांग बढ़ि रहल समय में लाल किशोर जी के उम्मीदवारी कते उपयुक्त हैत से एखने कहल नहि जा सकैत अछि, मुदा ओ जनसंपर्क अभियान शुरू केने छथि। जसपा दिससँ संजय चौधरी, विभा ठाकुर, विष्णुदेव शाह लगायत के व्यक्ति सबके सेहो नाम चर्चा में अछि। ओना और पार्टी सब जेना भेल जनमत, ओना स्वतंत्रो के नकारल नहि जा सकैत अछि, ओ सब सेहो अपना अपना स्तरसँ जनसंपर्क अभियान तेज केने छथि। जनकपुर नेपालक एकटा प्रमुख शहरमे सँ अबैत अछि, तऽ एहिठाम एकटा विकासके एजेंडा लऽ कऽ विकासके बात संग ई सब आगाँ बढ़ल छथि।